कहै छी। कतऽ अहाँ गेल रहियै? कतऽ गेल छलियै? हाँ? गाँवमे गेल छलियै। अहाँ गाँवमे भरि दिन अहाँ गाँवे घुमैत रहू। हाँ ये हम तऽ गाँवेमे घुमैत रहै छी, अहाँके ज्यादा पता रहैया, बुझलियै ने? खेत पर गेलियै, आड़ि बना के एलियै हैं। हँ, कनी देर हमरा के लिए किछु गाँवमे नहि चलि पता गेलियै। रहै छै, ठीक छै? आ गाय महींस सबके पानि पियेलियै? सबके कम्प्लीट कऽ देलियै, तें ने कहलियै सब चीज भऽ गेलाके बादमे कनि गाँवमे चलि गेलियै। गाँवमे अहाँके जेनाइ बहुत मना जरूरी कऽ छै। कहने रहौं जे यौ गाड़ी देखै लेल आइए शगुन छियै। हँ, ये हम बिसरि गेलहुँ बातके। घरमे जे छै गाड़ी जे छै नहि भेट रहल छै, बुझलियै? गाड़ी जतेक नहि भेट रहल छै? गाड़ी नहि भऽ रहल छै इम्हर, तऽ एहन करू नैहरेमे फोन कऽ दियौ, बुझलियै? आ उम्हरेसँ एकटा गाड़ी लऽ कऽ आबि एगो बात अहाँ कहू, जखन काज परोजनके घर छै, के हमरा लेल एते गाड़ी लऽ कऽ? हँ, के हेतै खाली बैसल? आइ शगुन छै, बेटीके शगुन बुझै छै कतेक? शगुन रहै या किछो रहै, हैं, अहाँ जेबै तऽ अहाँ ओ गाड़ी लऽ कऽ आबि जेतै तऽ की भऽ गेलै? के हेतै? छै केओ एनहार? नहि छै तऽ नहि जाउ, नहि छै तऽ नहि जाउ। कोनो हम हमरा कतऽसँ भैया गाड़ी छै लऽ कऽ केओ अबियै? छै? हम गाड़ी हँ? कतऽसँ लऽ कऽ अबियै तऽ? हैं? कतऽसँ लऽ कऽ फालतू के ड्रामा जेकरा करै छी। भैया रहै छै तकरा ने नैहरमे जाइ छै बहिन कथी करै, हमर भगवान भैये ने देलखिन। हँ, अहाँके चलू, ड्रामा नहि करू, बुझलियै? ड्रामा नहि करै छियै, जल्दी से अहूँ तैयार हुआ, गाड़ी से ठीक करू आ चलू। हम तऽ थूक फेकल लेने जायब, बुझलियै? फालतू के अहाँके ड्रामा नहि एनाहिते करू, कहै छी। बुझलियै? ककर एहन हेतै यौ? एहि पर ये, शौक एकटा नहि यऽ? बात- हँ ये हँ, शौक तऽ हमरो बड़ छलै जे हमरो बियाह दान होइते हमरा की। एकटा बात बताउ, हमरा लेल जे छै किछो नहि रहै, हैं? लुल्ली मारि देने रहै। अहाँके माथा खराब भऽ गेल, ठीक छै ओ, ने? हमर माथा सचमे खराब भऽ यऽ। गेल। एगो बात सचमे अहाँ कहू, खराब भऽ अहाँके खुशी होइके चाही जे छोट साइर यऽ। हँ, एको खुशी ने होयके सार चाही। यऽ ने किछु हँ, यऽ, ये। सबसँ मिल कऽ रहबाक चाही। अच्छा, हम बेकार छियै आर ओ जमा जे छै हीरा छियै। यौ, हैं? कते गिनै छथि अहाँके माय बाप? बेकार तऽ नहि अहाँ छियै ने ओ छै, केओ नहि, सब नीके छै ओकरा लेल। हम ठीक घिनेबो छै? केलियै मरबा पर, लेकिन जे छै तोरी भला के तैयो नहि देलक हमरा। देखियौ। आ ओकरा बिना पुछले जे छै देलकै या। लास्ट बेटी छै, ठीक छै? तऽ तैं दुआरे ओ। जे जेना होइ छै सब अच्छा। लऽ कऽ करै छै। की पर लुटा दियौ, हैं? आ बड़का के केओ मुजरे नहि अहाँ अपना देतै। दिमाग खराब भऽ गेल हन, ठीक बड़का छै खाली ने? लेबर- लेबर- लेबर अहाँ बड़का के, कहैया, हैं? अहाँ कहैया जे हमरा सामना पर हे की देलियै चलू, हँ? हम आइ तक कतऽ से एगो देबै? चवन्नी हम देलियै कतऽ से देबै, हँ? हैं? हमरा सच बात जमा के तखन ई देलकै, केना कोन बड़का मुँह से जमा के कहलियै? देलकै। कोन मुँह से कहलियै? जे जुड़लै से देबे केलक, फोनो ई तऽ नहि नहि हमरा केलक, करै नहि छै। देलक। कहियो हाल समाचार अहाँ पूछतै। करै छी फोन? हम अहाँ कहियो हाल हम समाचार फोन पूछै छियै? हम ये बेटा बनि कऽ रहबै ने तऽ तखन ओहो सब बुझत, ओ, नहि रहबै ने तऽ हँ हँ थूको नहि फेकत। मरियो जेबै हम नहि तैयो नहि जे छै ने हँ ओहि तऽ ओहो ससुर सब पर मरियो आशा जेतै ने करबै। तऽ आइयो अहाँ पर कोनो आशा नहि करतै, ठीक छै ने? चलू, चुप रहू। चुपे जाके छी। अपन जाओ, बुझलियै? जायब किया नहि? हम तऽ हम नहि जेबे ओकर रिक्स करब। लेने छी, बुझलू? तऽ अहाँ नहि गाड़ी नहि अथी करबै? हम कतऽ से बुक करू? हम कतऽ से बुक करू? हम कोशिश केलियै, नहि अहाँ तऽ भेटलै। की है तऽ मौगी छियै कि मनसा छियै? हम मौगिए हँ? छियै। तऽ अहाँ सब तहन लेल तऽ हम हमर मौगिए साड़ी चूड़ी पहिर लिअ, घरमे बैस रहू। अच्छा, ठीक छै, गे, जाइ छी हम अपने ठीक करे के लिए। जाके छौ तऽ हँ? शुभ शुभ जो, बुझले? शुभ शुभ जो। नहि तऽ हम जे छै टांग तोड़ि देबौ। कथी चलि के जा टांग तोड़ि हॉस्पिटल देबै? मे। कथी के टांग तोड़ि देबै? हँ, फालतू के ड्रामा फालतू के करै। ड्रामा। अहाँके जाके ये जाओ। जे हमरा हम अथी कोनो काजो परोजन हैत, किछु हैत तऽ कई खटखट कई खटखट कऽ करैके ओ। देब। अपना घरमे किछु होइ छै तऽ हम देह धुनि कऽ तकर बाद हम अथी करैत रहै छी। कथी होइया गे? हमर सएह तऽ तऽ हमर टुटकी वाला तऽ बहिन के किस्मत बियाह मे जरि देखने नहि रही जे कते हमर तऽ अथी केने किस्मत रही। जरि गेल। अरे हम नहि रहितियौ ने तऽ केओ छलैयो ने विधो व्यवहार नहि करै वला बहिन के, ठीक छै ने? छी ही घर के पुतोहु तू, तऽ तू कथी नहि के करबै तऽ के पुतोहु? दोसर जब तू नहि करतै? बुझबो तऽ हम कथी के बुझबो? हम कथी के बुझबो? आगे एकटा बता, हँ? तोरा नहि शौक होइ छौ जे हमरा जे घर वाला के हमरा ओतऽ नहि मान शौक दान होइए होइ? घर वाला जहन रहतै ने, जहन ककरो इज्जत तू तभी मनता तखने तोरो इज्जत केओ देतौ। ओ। हँ, तोरा तऽ आगि पड़ि गेलो पहिले ही ओकर पता बियाह जे से छै ओकरा पहिले ही। अतेक हम की कहियै, तऽ की देतै कहियै ने एकरा? जतेक हँ। मोन होइ ततेक देतै, पूरा घरारी बेच कऽ सब देतै। हँ, आ तू ओकरे एना देबे कऽ जरैत करतै। रहिहँ, बुझल ने? जरि कऽ तू खाक जे- भऽ जइहँ। अच्छा, ठीक तोरा छै? तोरा अथी नहि होइ छौ? हमरा किया दिक्कत? हैत? किया हैत? हमर कैला हेतौ? सहोदरा छी, बहिन छी, तऽ ओ, हमरा किया हैत? गे। जतेक ऊँच घरमे जेतै ततेक नीक। हम हमर तऽ माथा घर जरि गेल। घर बना के कोयला बना दो से हैं? तऽ आ हमर ओकरा तऽ हीरा दिन बना जरि दो। गेल जे तोरा से हमरा बियाह भेल से। गे दिन तऽ बुझलह? हमर जरल, बुझले? जे की तोरा बात घर में छै, बियाह की भेल वाला हमर, नहि। बुझले? तोरा घर में बियाह भेल, नीक नहि हेतौ तोरा माय तोहर बाप दिन के। तखन जरितौ जखन तू ओतऽ जा कऽ रहितीही, ठीक छै ने? लेकिन एतऽ पूरा जिंदगी हमरा काटऽ पड़त रौ टुनकी वाला गे, तोरा साथे। कि तोरा हम कोनो ठीक चीजमे छै ने? दिक्कत करै छियौ? आँय, दिक्कत हैं? करै दिक्कत छौ? करै छियौ? कोनो बात कोनो काम कहै छौ से तोरा तऽ होइते नहि छौ। ओ। हँ, हम एतेक ड्रामा नहि चाही। तेहन गाँव के है चोर चौहार। हँ तऽ ड्रामा नहि करना, हौ, एक बार गाड़ी काटि काटि कऽ देबो। कथी लए हल्ला ठीक छै कर जाइ ने? छौ? किछो नहि, हमरा घर भूकंप आबि गेलै। समय जाइ भूकंपमे। तू हँ, तू चाहै छै, तू चाहै छै। हौ भैया, हम एहि दुआरे एलियै हन कि हम कनि बाल बच्चा धिया पुता के लऽ के कनि जाइ छी, हमरा साली के बियाह है, बुझला? क्या तारीख यऽ हम साइड बियाह? अरे आइए बियाह है। आइ बियाह? आइए बियाह है तऽ सब कोइ जाइ छै, तऽ वएह बाड़ी में बैगन तैगन लगल है आ कनि घर दुआर देखैत रहतै, 2-3 दिन टाइम लगतै। यौ ठीक छै, देख हम लेबै। कतऽ से देखब? हमहूँ आइ बहिन के सगुन छियै, ओएह दर तऽ टुनकी वला के देखने छियै, मरे छै, मरि ओ जेतै। अहूँ जाय वाला छी की? हँ, ओएह दर कहलियै। ई गाड़ी जेतै, अहाँ हम नहि ताकि जेबै। ताकि हम कऽ देख आनि लेबै, दै लेल, हम देख बुझलहुँ? लेबै, हम से नहि तऽ गाड़ी नहि मिललै। कहू, एगो अहूँ सब छियै पुरुष आ ई छियै मौगा, खाली घरमे घुसियाल गाड़ी रहतै। तऽ बाप रे, बुझलहुँ? बड़ा मुश्किल से आइ लगन के डेट है जे आइ गाड़िए नहि भेट रहल। ताकि कऽ तऽ अनलियै ने? हँ, भेलै हन। आ आब एहि एक मौगा घंटामे तऽ नहि निकलबै। भेलै गाड़ी हम ताकल। मौगा छियै, मौगा छियै तऽ मौगा से तऽ केला अहाँ बियाह आरके भेल? जेना जरूरी है? आ तऽ बहिन के बियाह छै तऽ जरूरी नहि छै? ओ, हँ, देखियौ, हम तऽ सबके ककर छोट एके दिन बहिन भऽ छै, जाइ आइ यौ। सगुन छियै। लगनो जे आइ होइ- हमरा बहिन के बियाह नहि छियै, आइ सगुन छियै। अच्छा। हँ। सगुन छियै रे। एकर माय बाप जे छै ने, दू मुँह, दूटा मुँह छै। एकटा जमायके जे छै ने किछो नहि देलकै, एकरा जे छै 7-7 लाख रुपया गनि रहल छै। नहि, हैं? ऊपर से जे छै लुटा की देत। ने की दऽ रहल छै, हैं? लुटा बहुत देतौ ने तोरा पर। छोट होता, छोट साली होता। हँ, हँ, तऽ छोट की छै। मतलब? हँ, ताहि दुआरे। एक बात कहू है, सुनू, अहीं सब फैसला करियौ। ने हमरा भाय छै ने किछु छै, बहिन छै दूटा। जे भेलै हमरा बहिन से देलकै, ई तऽ नहि भेलै साफके नहि देलकै, जे की जुड़लै देलकौ से गे? देलकै। की देलकौ? हँ? जुड़लै ओ ई? सबके इएह रामा खटोला है। आ हमरो ताहि लए सास देखतै फोन मनसा केने कुर्की वला रहै, नेंगरा से भेल जाइ उठेलियै छै। 25,000 रुपैआ। हँ। हँ, तऽ इएह कर, इएह काज कर जे सासुरमे जे छै ने कर्ज उठा के दै छी रे। हम तऽ खा नहि देतौ कहलियै हमरा सासुर। एगो रुपैआ कर्जा आनि कऽ दे। हम सीधा कहै छियै, सासुर गाड़ी ताकि कऽ आनि देलक, चल। हमरा ससुरारि से तऽ बढ़िआँ तू बन। कथी छै हमर? तऽ एगो रुपैआ मांग चांग रे करे। हँ। नहि मांगै छै हमर माय बाप। ए, कहलकै बुझलहुँ? जे हम तऽ जे छै कोयलो नहि देबऽ वाला छी सासुरमे। अपना ले तऽ जुड़बे नहि करतौ बुझलियै? कोयला, दोसर आइ के ओकरो देबह तऽ काल्हि तोरो मे देबह। हमरा परम्परा। रे, हमरा देबऽ वाला, हमरा तऽ शौखे लागल रहि गेल, बुझले, हेयो जे नहि हमरा देतै। सासुर के तरफ नहि से हमरा एक सबके किछु दे। बेटा छै, नहि हँ। किछु छै। कहलहुँ तऽ नहि, भगवान हमरा भए देलखिन तऽ ओ कथी पर मिलत? केकरा नहि शौक होइ छै रे कि सासुर के तरफ से सम्मान कतऽ से मिलै? देतै, अहीं कहियौ। छोटकी के जे छै एते गनि रहल छै तू आर जे तऽ अपने सुनै खिस्सा छियै ने कते उझेल जे देलहक कि हमरा समझे मे नहि आबे। तऽ नहि देखबह तू सब हमर? अरे भाई, रहबे नहि करब हम तऽ। हमरा पुछियो, ई मनसा नहि जेतै। हम तऽ नहि जेबै, हम मनसा तऽ नहि। हमरा विचार से तऽ जेबाक चाही तोर। हाय सुनू, जाय तैयो नहि जाय तैयो, ई हँ। नहि तऽ ई नहि जेतै तऽ ओकर बियाह नहि हेतै, ठीक छै? ओ, हँ। एगो गाड़ी अहीं देखियौ, ताकि दियौ। गाड़ी तऽ कते मुश्किल से भेल से हम सब प्राणी आब अथी आले डाले सब ओहिमे तऽ भऽ ओएह गाड़ी अहाँ लग से घूरत तऽ कहबै हमरा साँझो तक के छोड़ि आबै। हँ, तऽ से हम बात कऽ लै हँ, छियै। कनि ओहो बात ओना कऽ कऽ हमरा कनि बेचते। बता दे, कनि हमरा बता दे। हँ, एगो आहे कनि नैहर गोर जेबे लागै करबै। छै। तऽ जायब ने हँ, तऽ नैहर? जो- जायब ठीक ने? है, ठीक है। घरवाला के बिसरि हँ, जइहे। हँ। भैया, तू नहि जेबा तऽ देखियौ। हमरा कनि बता देब।